हाँ मेहमान। बिदागरी कऽ दियौ जल्दी, लेट हो रहल है, देख छियै ना। अरे तैयार तऽ भइए रहल है दाई। दाई बुधनी। हाँ बाबू। तैयार नहीं भेलही? हाँ भरल छै बाबू, खाली साड़ी। मेहमानमा देखै छी बफारि तोड़ने हौ। बाबू अहाँके धान उसनाय दै छै, हमर धान की होतै? उसने तऽ आब तऽ कहि देली, बिदागरी कहिए देब तऽ तैयार होतै तब ने हमर बेटी जेतै। धान कटनियो में वहाँ रख लेलिए, धान उसनियो में वहाँ रखबै तऽ वहाँ करतै, सिर्फ खाय ला जेतै। मेहमान अहाँ तऽ जानबे करै छियै कि हम अकेले छी। बुढ़िया सवेरे सकाल गुजरि गेलै। जहिया से बुढ़िया मरलै तहिया से हम काहि काटि रहल छी। अकेले अगना घर बहारी छी, चूल्ही चौका नीपै छी, बर्तन बासन मजै छी, आ देखियौ बा धानो पसा रहल छी। अहाँके आँखिके सामने मे चूल्ही अभी फूकि रहल छी। नहीं कनि जल्दी करू। तैयार हो रहल है। जल्दी करू, कहियौ कनि आवाज दियौ। हाँ मेहमान करै छी। भेलियै तैयार? आई छौड़ा छोटका कतऽ चलि गेलै? पटहा हो ने से जल्दी, जाय। अहूँ बड़ा लेट। पटहा छ रे, हट घड़ी भागल रहे टाइल गुल्ली खेले ला। वही छै छौड़ा के बैठ के पर रे पटहा। दाई बुधनी। कहलियो छाड़ा के बियाह कऽ लिअ एही लगन में, बुझल? अकेले कहिया तक ला गोरा के झरकबैत रहब? के करतै पोटहा से बियाह? आँय? ओहने पटही खोज के खाइ है लोल पर पोटा लटकेने रहै है। कखनो कखनो तऽ देखै छियै रोटिये साथे पोटा मिला के खा लै है। देखिए बाबू लड़की की देखिए। करबो? हम ओहने खोज के कऽ दियौ। जे नहीं तेहने ना करते कि कहाँ से करते हेमा मालिनी? अब होतै कोनो कतौ होतै पोटही नेटही तेकरे से न होतै बियाह। हाँ, पोटहा ओहने के पटही खोज के कऽ दियौ। हम लड़की देखी कहूँ? अहाँ कहाँ देखबै आँय? अब बाबूजी देखिए धान उसने है, आँच लगबे है, की कर है, देखियौ तऽ। यौ मेहमान, कैला ओकरा लए लड़की देखबै? हमरे ला कोनो देखियौ बूढ़ पुरान फाटल पुरान होतै तऽ हमरे बियाह करा दिअ। देखै छी, देखै छी, दिन केहन तक बाउ बात केनाहितो हम बाजै छै। काटि लै छी। अइयो लोक की कहत, तू बुढ़ारे बियाह करबहु तऽ? दाइ, कथी कहै तोहर छौ? तऽ बियाह भऽ गेल, तू सएह घर चलि जेबे, लेकिन हम तऽ काहि कटब। दिन कहिना के काटि दै छी, लेकिन राति के जब बिछौना पर जाइ छी सुतै लए, कछुरिया काटैत रहै छी, हथेरैत रहै छी जे तोहर मायके कहीं एतबो हमरा बगल मे आके पड़ि जाउ। की कहै छियै, बुढ़वा के मोन बौआइते रहि गेलै, हमर बुढ़ी अथी बुढ़िया मरि गेलै से माय के केना कऽ कहियै कि हमर बाप बियाह करतै? बाबू लोक अहाँ सुनतै तऽ की एज है कहतै? बियाह करे वाला अहाँके? से कनि देखियौ समझा दियौ ने। मेहमान, उमर के कोनो एज होइ है? दिल होइ के चाही, दिल। अभियो हमरा दिल है। मोछ दाढ़ी सब पैघ प्यार गेल मोहब्बत अहाँके। करे के उमर है, प्यार मोहब्बत हम नहीं करब? बूढ़ भऽ तऽ की, अभी दिल हमर बूढ़ थोड़ी भेल हन, दिल अभी जुआने है। अहाँ के समझायत? अहाँ बुझाय कि कुछ नहीं बुझाय अहाँके एकदम। ये पागल एकदम बुढ़वा शर्म छोड़ि करनू। दियौ, पागल है उ। कहाँ गेलू अहाँके? हम की जाने छोरा पोटहा कतऽ चलि गेलै से नहि। जो ना। कतऽ गेली रे? देख तऽ हम जाइ छियै कनि भेंट मुलाकात कऽ लितै, आब चलि जेबै, कहिया अबै कहिया नहि। छड़ा के समझा बुझा हाँ देतियै बोल कनि। के दीदी। रे कहाँ तू बौआइत रहै छी? बैठ, कहाँ बौआइत रहै छै? कहाँ? इधरे। बाबू के हाथ लागल पीछा लागल काम उम कऽ दियै, बुझली? ठीक रे है। बौआ, एतऽ आ, चुल्ही फूक, चुल्ही फूक, हम दाइ के बिदागरी करै छियौ। फूक, जा बौआ, फूक चुल्ही फूक। दाइ बुधनी। हाँ बाबू। नीके जकाँ रे। बाबू हो, ओ बाबू हो, बाबू। गे बुधनी, गे बुधनी। एना नहीं कोनो हमरो कना जात मंगनी ओ में। बाबू, हमहूँ जेबा हो, ओ हमहूँ जेबा। तू कहाँ जेबी? दीदी घर। चल बा, तू की कर जेबी दीदी नहीं घर? नहीं, जेबे करबा। तू घर में रह, घर के नहीं काम नहीं काज नहीं कर। नहीं जेबा। देखी छौड़ा केते जिद करै हो। नहीं। अरे तू घरे रही ना, बाबू अकेले केना काम करतै? बाबू के पीछे लगल लगल सब काम कऽ दियै। नहीं अहाँ नहीं कोनो, अहाँ कहै छी तऽ हमरो कना जात, नहीं तऽ हमहूँ जाइ छी कना। कथी कहै छै बाबू? समय पर खाना पीना खाई है, बुझली? हाँ। मेहमानमा के अकेले नहीं कतौ जाय दी है। आइ काल्हि के छोरी मौगी सब तेज हो, फंसा लेतो से के हाँ, तऽ फेर बाबू। कोन से लेबे? नहीं से तऽ ठीक है, कहै छै पीछा पीछा लागल हम जबै। हाँ। ठीक है बाबू, तऽ चलै छियै। जो बेटी, नीके रह। ठीक है बाबू। जाउ, एको गो रुपैयो नहि जे गोर लगाय में दीती। नहीं नहीं, हमहूँ जेबा, हमहूँ जेबा। देखी देखी, एना नहीं जिद कर है बौआ रे। नहीं नहीं। जाय दिना बहिन नहीं, हमहूँ बहिनो जेबा। जाय। देखी देखी रे तू छोड़ा जाबही हट तऽ के नहि बाबू जाय ले। के देखतै? नहीं नहीं। देखै छी। ओ बाबू, ई तऽ बड़ा जिद्दा छड़ा है। जाय दहु, जाय जे दहु। चीज पर जिद पर उतर जाय है, उ जिद कराइए के रहै है। आय जेबही? हाँ। जो। तू बाबू के देखभाल करिहे। नहीं नहीं, हमहूँ जेबा। रे बूढ़ वृद्धा बापू आइयो काल्हि न, महतारी तऽ चलिए गेलो, एगो बौआ बापू। जेबे करबिही? हाँ। ठीक है तऽ जो, हमहूँ चलै छौ दाइ। चल ई मेहमान। केहन बाप बेटा दुनू हमहूँ भऽ गेल? कुर्ता कनिया के पहिरले बिदागरी कर रहल छी, दुनू जाके तैयार है। ई कनि देखियौ। अहाँ की कहाँ लऽ जेबै? बेटी हमार से गरे जेतै लोकनिया में दूटा आदमी चाही बाबू लग कनिया जे है बेटो ई ओ कहाँ बाप, के रहती है ओ तू कहाँ जेबहू आ ना चल चल आओ नहीं नहीं सबके कहाँ लऽ कहै जेबै छी हम की करबै बेटी दामाद रहतै तऽ एकरा लऽ जाउ जाउ चल मेहमान अहाँ पलंग पर रहबै लेकिन एकरा कम से कम नीचा में रखने रहबै छोड़बै ना ठीक है एकरा नीचा सुताएब हम हाँ नहीं होते तऽ बगल में एकरा सुता लेब नहीं जैसा- बहिन के बिना नहीं रहै है मेहमान की करबै अपना पजरे में सुतेबै ठीक है दुनू बाबू भाई प्यार मोहब्बत बड है दुनू भाई बहिन में बुझलिए दाई ल जाई बौआ के मेहमान हाँ बौआ। अपना संगे में रखबै पजरे में सुतेबै ठीक है हम दुनू भाई साथे बहिन में बहुत प्रेम बुझलिए हाँ, जतऽ तीनू एके जतऽ बेड में बुझली सुतबै, जाए हम तीनू ततऽ ततऽ आदमी। ई छोरा पीछे पीछे लागे ठीक है। एकरा बिना तऽ रहबे नहि करे है हाँ बहिन के बिना ओकरे हम बेड पर सुतेबै तीनू आदमी के साथ हाँ हाँ ल जा जो बौआ जो चल चल जो पीछा नहीं छोड़ी है जो नी के लाले चल जाई बेटी हमार चल गेल घर एकदम सुना सुना लाग रहल है बूढ़ी हमरा सवेरे सकाल छोड़ के चल गए गे हमर बूढ़िया आहा गे मरबा के मारले घर अंगना सुना कहिए न देले गे हमर बुढ़िया आहा बाप रे गे हमर पहिले कह जाओ बुढ़ा भाई। बुढ़िया। की भेला की कहियो बौआ किया अब एक तऽ बुढ़िया हमरा सवेरे सकाल छोड़ के हाँ, चलि गेलो हाँ से तो एगो बात तो- बेटी रखने छली ओकरो हाँ, बियाह कऽ देली हाँ, हाँ। कहली 6 महीना घर पर रखती हाँ। ओकर सैं दौड़ दौड़ के विदागरी करबे ला चलि आबे अब की करब ओकर परिवार के ओने लऽ जाओ एकरो भेज देली हन चुप हो, चुप हो, चुप हो, चुप हो। एनाहे तऽ सबके साथ होय यौ नहीं हुआ तऽ बूढ़ पुराने वो अहाँ कऽ लू हाँ, अहाँके नजर में तऽ कनि लगा दिअ ने भाज पता बेटी तऽ चलि यार दमादो चलि यार अहाँ तऽ अकेले छी कहूँ सेटिंग करू ने अहाँ अहाँ है तऽ करबा दिअ ने कोनो फाटलो नहीं, पुरान होतै तऽ नहीं तऽ दू नहि कट्ठा कुछो तऽ सगाइयो करबा दे सुन ना नहर पर के जमीन भेज दिए 2 कट्ठा हम बेच देबै अहाँ खाली सेटिंग करबा दिअ ने हम देखा दिए लड़की एगो है बुढ़िया देखियौ हाँ। बाते बात में धानो जरि गेलै बुझाइए अरे छोड़ू बंद कऽ दू आँय छोड़ू बंद कऽ दू नहि भेलै हन आँय? चलू ने अहाँके नजर में है कोनो हमरा नजर लड़की में है एगो लड़की है लड़की नहि तऽ बूढ़ियो होतै तऽ बुढ़िया कऽ है लेबै। 16 साल के 16 साल के है अच्छा चलू हमर लेन चलू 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 साँझो पड़ि गेलै हमरा तऽ बाबू पर चिंता रहैए लागल कि बाबू केना होतै केना नहि यौ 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 हमरा झाड़ा लागि गेल ओ सार घर से नहीं केला खाली हगवा से सार के लगे नहीं गेला कह बैठ कैला ओना करै छियै धिया पुता हमरा एगो भाई यऽ भऽ तऽ की भऽ गेलै लऽ ने जेबै हम यहाँ पर बैठै छी अहीं लऽ जियो देखी तऽ हम कहाँ लऽ जइयै अहाँके रास्ता पर देखल बुझल यऽ लऽ ने जइयौ जाउ अहाँ लऽ कऽ जाउ बैसू हम एकरा हगा के आबै छी जाउ आब मरबै नहि छाड़ा के हगवा धेने बटे मारबै नहि अच्छा से लऽ जइयौ झाड़ झुड़ कऽ कहियो झाड़ फिर ले तब लाउ बाप रे छाड़ा जे बड्ड खराब है तुरन्ते तुरन्ते खुचुर खुचुर खाइत रहै छै तुरन्ते तुरन्ते कहैत रहै छै झाड़ा लगैए ई रास्ता पर देखी तऽ गाड़ी बस में जैतियै तऽ कहाँ लऽ जैतियै इधर के तऽ चौरे चौरे हमारा सब सराय है कि चौरे चौरे चलि जाइ छै गाड़ी घोड़ा नहि चलै छै रोड में तऽ गाड़ी घोड़ा में रहितै तऽ कहाँ लऽ जैतियै बड्ड खराब है ई छोरो कहले बाप लग रस नहि रहलैए कहाँ रहि गेलै कते लेट लगा देलकै मारै छै कि की करै छै चल उठू उठू चलू मारलियै नहि ने छड़ा के हम केला मारे साला के मारे के लौटा सार के चलू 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 उहे ना कहै छी अहाँ के नहीं तऽ हमरा पर शक के रहे अहाँ ओते जोर से झमरल चल जल्दी लेट भऽ जेतै साँझ भऽ जेतै एते दूर नहि से यौ यौ हम पेशाब करब सार नहीं तऽ जखनो हगल मुतरी होल छल सारे के साथ दुनू हगनी मुतरी नहीं हो जाए ये कैला मारै छियै नहीं जान छियै पहिले एक बार हगल के आ फिर मुतते तऽ की भऽ गेलै आँय अहाँ एके की बार भऽ आदमी झाड़ा फिने रहि जाइ छै दोबारा दोबारा नहि लगै छै ई कोन रंग के हगनी मुतनी करे एक ही साथ नहीं दुनू कऽ सके है ले जाइयो ले जाइयो ना तऽ चल सार मुत ले सार तू आ एते कहे तम सोलैया कते देर लगा देलकै चलू आओ चल धिया पुता हेतै तऽ रास्ता पेरा कहैत रहै छै यौ जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने ठीके कहै छथिन अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।